ई एना एना जे चलतै तऽ दुनिया चलतै। भेलौ की बजै नहि छी यार। तोहर पुतोह डाइन छौ। हे तरीका जबरदस्ती बात तोहर के ककरो मुँहे पे कह दै छी कोनो बात हमरा नीक बात कहिए कहै हाथ छौ करे। नीक बात कहै छौ नीक तऽ बात तू की फेर के कहबी? उंगली नीचा कए के बजती। उंगली नीचा कहै छौ कर, नीचा कते कर। जोर से ललकै छी। छौड़ा हमरा रहता तऽ जी पकड़ के काटि लेतौ। की करतियौ छोड़ा की करतियौ? मरि ने गेलौ दुख तऽ। भेलै ने बेमारी भेलै किछो ने भेलै बकरी राति में मरि गेलै कथी छी? ई नहि ई माथा ठीक छौ कि माथा की छौ? ठीक छै तोरा ठीक कए देबो से परा नहीं से बात जबरदस्ती ककरो जहिना मुँह पे बकरी कुछो मरलै। बाजि दी। लोग संपत्ति के मारबी ना ए, हमर ओहिना पुतहु के कोइ के कहै छै जानै छै? कथी भेलै? कथी भेलो राम हमर रहतौ सएह बाजऽ लगै जा छी। मरे ककरो सएह दुआर बाजऽ पर पड़ै। तू आयल छै। ओते यौ कथी भेलो कथी 10 गोड़ा के लाभ न कहै- तोरा दुआर पर कारण से लाभ न छी। कोन कारण? कारण एहि द्वारा तोहरा बियाह में एक रति बकरी हाँ, हमर पुतहु डाइन छै। हाँ, तऽ डाइन डाइन छै तऽ छै। की छौ? डाइन छै तऽ की छौ? रह न बात डाइन छै करै तऽ छी। की छौ? ए सुन न ए, भैया सबके खून बढ़ि गेलै हँ। खून रह बढ़ि न गेलै। बाबू, बुझै एना कह बोलो से खून हटा। जते सहल जाइ छै तते कथी सहल चढ़ल जाइ आबै। ए रामचंद्र भैया जे जे सनखा के राखि देने छी। सुन न कहै छियौ। जे कै सिरोना सै टा के ए पट्टा। तोरी तो अहाँ तऽ ठीके बलो से छी। दिमाग खराब करै छी बुझली न। सुन न हमरो बात।